एकटा बात पूछू अहाँ से? पूछू ने, की कहै छी? हमर बियाह जे भऽ जेतै तऽ हमरा सासुरमे मिलाबे कि ना? केना एबै? अहाँ तऽ दोसर मर्दाबाके साथे चलि जेबै ने। आइए की? हम सोचने छली कि हमर बियाह भऽ जायत, हम सैंगर चलि जायब, तऽ हम पाछू वाला गेट खोल के रखती अहाँ लेल। अहाँ अयती तऽ हम धड़क से आके करेज में साट लेती। केना हेतै? अहाँके सासुरके लोक सब अहाँ वाला तैयार रहू ने, हम गेट खोल के रखबै। अहाँके जे घरवला जे हैत, ओ अगर देख लेलक तऽ बहुत बर्बाद। आ सुनू ने। की? ठीक छै, भेटल नहीं अभी, कोई बात नहीं, लेकिन मोबाइल में जे रिचार्ज करा दै छलियै, करा देबै ना? ना, हरगिज नहि करा देब। किया? किया किया हमर बहू रहितियै तब ने करा दैतू। आँय? पहिने तऽ के बहुत छलू। नहि, पैसाके मामलामे हम नहि कऽ सकै छी ई काम। आइ हमर बियाह भऽ रहल छै, से पहिने तऽ हम अहीँके सएह मानै छलियै, हमरा बहु मानै छलियै। हाँ हाँ बाबू। गोनिया के छलैये? कोई नहीं। ओ तऽ तैयारी न करबे, ए बैठल छा गुमसुम, कथी लए गुमसुम बैठल छा? किछु नहीं बाबू। साँझ पड़ल जाय, सब व्यवस्था टंच भेलै आ तू जे मुन्नी मारि कऽ बैठल छा घर में, तैयारी कर जल्दी। बाबू। हे। बैसा ने, एकटा गप कहियो। की बात हम दाइ, कहता की बात? हमर गप मानबा? की? हम जे कहबो से मानबा? गे तू की कहै छ से कह ना रे। धिया पुता कहतै आ बाप नहि बुझतै का? की बात हौ, कह। कहलियो की? हाँ। कहलियो की? ओ रुक रुक रुक, एक मिनट, फोन मारि गेलै, पंडाल वाला के फोन है। हेलो, आ की दिक्कत भेल पंडाल में यो? पंडाल के अंदर में गोल का टेबुल लगाओ, बुझली कि नहीं? हाँ हाँ, आ बीच बीच में झूमर लटका देबै, चक चक करे के चाही, आ एकटा हलवाई लंग होपर लाइट लगा दियौ। हाँ हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, राखू। हाँ, नहीं, की बात है, कहाँ? बाबू। हाँ। हम ना एगो से गे यो सारू भाई। की बात है यो? हलवाई ने हींग मांगे, हींग। हींग बनै है? हींग के डिब्बा खत्म भ गेलै, हींग बाप मांगे। रे, तऽ हींग हम जेबी में लऽ कऽ चलै छियै, खोलि कऽ दियौ ना। के नहीं मालूम है कहाँ से। देखियौ उधरे कोनो मोटा सोटा में होतै। सब बात हमरे से पूछै छी, जाउ ना। ठीक है, जाइ छी। बात करै छी का? हाँ, एगो मतलब की केकरो दालि बूट उधारे लऽ लेली हन? नहीं। तऽ फेर कोन बात है? बाबू, हम ना एगो ओ रुक रुक रुक, फेर फोन आबि गेलै, हलवाई के फोन है। हेलो, की कहलियै? आलू ने सिझैया? अरे बाप, देखू, एहन बात करू, जे आलू सिझलै तकरा अलग कऽ लिअ आ जे नहि सिझलै तकरा अलग कऽ लिअ, आ ओहि नहि सिझला आलूके खूब थकुचि थकुचि कऽ आ ओकरा जे है सिझा दियौ। किया नहि सिझलै आलू रे? पाइ ने खर्चा केने छियै यौ, आलू किया नहि सिझलै? नहि सिझै है तऽ थकुचि थकुचि कऽ ओकरा सिझाउ, लेकिन काम करू, टाइम नहि है हमरा पासमे। देखू, डिस्टर्ब कऽ दै छी। हमरा की कहै छलै? बाबू। हाँ। यो सारू भाई। की भेलै यौ? बड़का जुलुम भऽ गेलै। की जुलुम भेलै यौ? ओ अरिया खस्सी लायल छलै रे काटे लेल। हाँ, काटे वाला अरिया खस्सी। ओ बकरी साथे भागि गेलै। अरे बाप, आब केना होतै यौ? बरियाती आब किछु देर में पहुँचतै दुआरी पर, ई के तऽ भागि गेलै। देखू, हमरा बुझाइ है कि ई अरिया खस्सी जे कोनो भीड़ पर चढ़ैत होत, नहि तऽ गाछी बिरछी में दू चारि आदमी के भेजू, भेजू। जहाँ ठीक है, ठीक है, जाइ छी जल्दी। जहाँ होतै बकरी तहाँ से ठोठिया कऽ लाउ, बुझलियै कि नहि? बुझियौ, अरिया खस्सी जे छलौ हाँ जे बाराती के खुआबतियै काटि कऽ से बकरी संगे भागि गेलै बुझली खोजने अबै छियौ अरे बाबू बाबू सुन ना की भेलै गे हमर गप सुन ना तन चलिए तोरो बात अखन तक अधूरे हौ बात बात बाबू हाँ रुक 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 फोन आबि गेलै बोलेरो वाला के की बात है यो ड्राइवर साहेब की कुत्ता रास्ता कह देलकै तें दुआरे बोलेरो नहि चलबै छियै आइ रो बाप रे बिलाइ कटै है रास्ता तखन ने ना चलबै है बाबू ई कुत्ता करके से यहाँ किया ने चलेबै चलाउ जल्दी बात करै छी का हेलो आवर यहाँ कर लाओ किया करै छी एते बुझली कि नहीं सुनू ना एते जल्दी कोनो डिसीजन नहीं लिवा कहीं देर रुक जाओ हम आगे गाड़ी ओरिया कर फोन लाओ करै छी रखू रास्ता पेरा देख कऽ रखू तऽ ये हम बोलेरो वाला से बात करते छी तऽ तू कला करै छी ओहि मोबाइल से ना कंपनी के फोन छलै कंपनी के हाँ की कहै रिचार्ज कराबे हाँ किया ने तू करा करा के जा पहिले से रिचार्ज अच्छा वो छोड़ा ना ओकरा कही आइ हमरा बियाह भऽ रहल हन हाँ ओरिया कर लाओ गाड़ी केकरो ठोक नहीं देबै ठीक हाँ मैं आगे की कहली बाबू बाज नहीं गए कथी ला बाज के भरिए न छा बहुते काम देखे के है हमरा बाबू हाँ हम ई बियाह नहीं कर सकै छियै अरे बाप ये ये तू पागल भ गेला बाबू हम एगो से प्रेम करै छी बाप रे ये तू तो डूब के मर जो ये बात तू किया यो सारू भाई यो बाप के सामने अरिया खस्सी मिल गेलै अरिया खस्सी मिल गेलै हाँ कटवा दिए जाके पागल छी आब हम्म? आब ओहि खस्सी के छोड़ि दिअ आब नहि कटतै जाइ छै कोदारि से कटवा देबै नहि कटियौ जब बियाहे तऽ टूटि रहलै हन तऽ खस्सी किया कटतै जाउ खस्सी के छोड़ि दियौ ठीक है जाइ छी चलतै बाड़ी मे गे गे तू कथी की कहै छ बात गे ठीके कहै छियै बाबू ई बात गाँव घर के लोग सुनतै तऽ की कहतै हमर पगड़ी खसत कि नहि खसत जे तोहर बेटी के तऽ ई कऽ लेलका प्यार मोहब्बत बाबू हम ओकरा बिना नहीं जी सकै छी देखियौ ई बाल बच्चा के चलते माय बाप की नहीं सोचै है सुखी संपन्न घर में जेतै ऐ अपना चुआइ से कहाँ खोजलही के गाँव समाज के लोग हमरा जिए देत देखा जिंदगी में हम तोरा से किछु नहीं मंगलियो एकेटा चीज मंगे छियो बाबू हमरा बाप रे। मन पसंद बियाह करत आ जकरा से हम प्रेम करै छी बाबू ये तू नाक कान हमर कटा देला गे पगड़ी खसा देला ए, बाबू कतौ न कतौ तऽ हमर बियाह दान तू करे चाहे चलो ना तऽ हम जानै अपना- छी हम अपना पसंद से केहन करब। खानदान में तोरा शादी करेला हम चलिए व्यवस्था केने खानदानी लड़का है वो स्मार्ट हैंडसम अखनो फोटो रखने छियै लड़का के निकल लड़का देखते पसंद में एतौ पूरा दो ना बाबू सुना ना या देखी लड़का के फोटो ठीक छै हटावा ना खानदानी लड़का ही मोछ वाला के छोड़ के तू ककरा पसंद कर लेला बाबू ठीक छै यो निमन छै लेकिन एकरा हटावा ना आ ई पसंद नहीं हो तोरा अखन दुनिया में ओकरा से नीक हमरा किछु नहीं लागैया अब तोरा जे पसंद हो से कर अब तो हमर बस नहीं चले वाला बाबू हमर एकटा गप मानला ना हमरा ओकरा से बियाह करा देना अब करू तो हम की करू अच्छा एक बात कर हाँ जे लड़का से तू प्रेम करे छ ना हाँ ओकरा बचा बचा बजाइए पहिले रुक ओहि जे है रिश्तेदार के पहिले हम कैंसिल करै छी कैंसिल करे दिए हेलो समधी नमस्कार नमस्कार देखू बड़ा तकलीफ के साथ हम अहाँ से बात कर रहली है बुझली हमरा घर में हादसा भऽ गेलै हन हाँ ताहि दुआरे जे ई बियाह अभी छोड़ि दियौ आ पौरके साल करबै छोड़ि दियौ कियाकि हमर कनियाके जे है घों पर पतहिया बिरनी काटि लेलकै हन आ ओहिमे जे घोंमे घुसल है ओकर सूर बिरनीके तकरा पिला से निकलवा रहलियै हन एना है फूलल ताहि दुआरे हादसाके समयमे ई सब बात ठीक नहि है अखनी बात छोड़ि दियौ बियाह शादीके ठीक नहि देखू आब हम बात नहि सुनब कहि देलहुँ तऽ कहि देलहुँ हर गे सुने होते बियाह राखू राखू देखलही हाँ केना केना के रिश्ता ठोकरेलियै खैर रिश्ता तऽ ठोकरा देलियै लेकिन हलवाई वाला पंडाल वाला ई जे अरिया खस्सी मंगलियै ई सबटा पाइ लेबे करतै ई खर्चा हमर बदलि जायत ताहि दुआरे जकरा से प्रेम करै छै हाँ। ओहि लड़का के बजा बजाइए बजा ओकरे से शादी होतौ बाबू ओकरा मारबहो तऽ नहि हम किया मारबै हम्म? ई मारे काटे वाला हमर देह हाथ से है खा हमर शपथ तोहर क्रिया कहै छियौ हेलो क्या करै छी हम ईंटा पर से कूदै छी सुनू ने सुनू ने ईंटा पर से नहि कूदू की भेल अखन तऽ अहाँके हमरा हंसऽ के समय एलैया सुनू ने की लड़का कूदै है ईंटा पर से बाबू हम मरै लेल तैयार छी नेमहान नेमहान अहाँ ईंटा पर से नहि कूदू हमरा शपथ है घुमि के जाओ आइ हमरा कोई रोक नहि पैतै अहाँ घुमि के जाओ बिना मतलब बाबू रुका ने कहि दै छी कि हमरे कोन इनार पर छियै दरोगा बाबू के नाम पर अरे ओहिमे पानी कहाँ है यो ओहि इनार में पानी कहाँ है जे कूदे लागल है यहाँ हमरा हमरा नहर के दियौ ना दाइ तू ही बतिया बाबू ए एहन नहि कि बियाह से पहिने हम मसमात हो जाओ हेलो बोलू ना की भेल सुनू ने अहाँके हमरे शपथ यऽ हमर बाबू मान गेलखिन कहलखिन कि हाँ हाँ हम मान गेली यहाँ जाओ हमरे बाबू बढ़िया। बजै छै। बाबू मान गेलखिन बाबू मान गेल हाँ मौरी पेड़ के आओ जल्दी बोलेरो में बैठ का हाँ तब नीक तऽ हम जकाँ। अभिये आबै छी आ बराती में जे है हाँ 10 गो स्कॉर्पियो रखब नहि बाबूजी ओते औकात नहि यऽ है आब अखन हम ककरा कहिए आब बता छी ओहिना बजाबो ने जल्दीबाजी के बियाह ना होइ छै आओ आओ छोड़ू गाड़ी घोड़ा छोड़ू ठीक है बाबूजी आओ ओहिना आओ हम हेलो। हेलो बौआइ छी हेलो हाँ I love you I love you too thank you ई कोन बात कहली दाइ के अरे ढील मारे के दवाई मूसा मारे के दवाई लीख मारे के दवाई लिया अरे ढील मारे के दवाई मूसा मारे के दवाई ठकोरवा के दवाई लिया हो ढील के दवाई केकरो नहीं चाहिए यहाँ पर यहाँ पर तोरा जरूरी नहीं है। जा जा है हमर काम है जा ना तू एतऽ से है हम नवका कुटुम एलिए यो सारू भाई यो ई के है देखियो जाके ई ढील मारे के दवाई बेचे है यो केने गेलू यो यो अपने छी क्या छी आ ढील मारे के दवाई लीख मारे के दवाई आय पगला गेली है ना हाँ या तो बियाह शादी के घर में ढील लीक के दवाई के कौन जरूरी है हमरा स्पेशल दवाई राखे छै बुझलियै स्पेशल दवाई हाँ अखनी निकलू घर से बाहर निकलू स्पेशल आदमी के नहीं कहल जाए यौ स्पेशल आदमी हाँ नवका कुटुम छी हमरे ने से बात भेल छल ना नवका कुटुम हाँ यौ एहन भऽ नहि सकैया यौ अखनते तऽ बात भेल हमरा से अखनी अहाँ से बात भेल हाँ अरे पागल छी सारू भाई के ई कथी बात बजै है उल्टा पुल्टा हम ठीके कहै छी ना ठीके कहै छी हाँ ए एहन भऽ नहि सकैया केना नहि भऽ सकैया अहाँके बेटी से हम प्रेम केने छी ना प्रेम केने छी हाँ ए मुंह कान धो के एली हन कि एना में देख के एलियन चेहरा मोहरा देखै छियै टोपी लगेने छियै चश्मा लगेने छियै टिक्का केने ए छियै ये हन धन डोबान से हमर बेटी प्रेम करतै अहाँ पूछि लियौ पूछ li हाँ सही कहै छियै एकदम सही कहै छी चलिए हाँ बाबू इधर आ, इधर आ दाई की भेलै ये से ई कोन मर्दावा बंठा एलौ हन से कहै है कि हम लिलिया से जे है प्रेम करै छियै कतऽ छी या या देख ये चलि एलियै ले लिया देखियो हम अहाँ दुआरे चलि लेलू। हे इधर इधर जा, तोरा शरम विचार नहीं होई हा? बाप के सामने में किया ओकरा से गला मिलनी गे? बाबू की भेलै जे ई ढील लिख मारे वाला से तू प्रेम करे छे? ई अनचित बात, ई बंठा जोक तोरा कतऽ भेटलौ गे? बाबू आज जे हमरा माथ में ढील फरल है खोते के खोते, हाँ, आ जे दवाई से हम उपटैलियै हुनके देन छी। आ एतबे नहि, खौसी जे भऽ गेल रहो तोरा हमरा? या कल कल आ तो जे कहला कि हाट से हमरा आनि दिए, तऽ हाट में ही भेटलखिन हमरा, बाजार छनले रहथिन। ओ सुना ना, हे? हिनके से उ दवाई आनि देलियो जे आइ तू सुरक्षित छा। हम ओठ के दवाई अहीं देने रहियै? हाँ। बाबू बाप रे। ओतने नहि, की अपना घर में जे मूस फड़ि गेल रहो, हाँ, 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 मूस घिना गेल रहे, खट खट करे। हाँ, तऽ मुसमरा दवाई हिनके से लायल रहिए। अरे बाप, ई तऽ बड़का आदमी बुझाइ है। ए हम दवाई जे बेचै छियै, हाँ, जा कि एक बेर टान मारलू कि गली गली से निकलि के आबि जाइ। बाबू हाँ। ओतबे नहि, ककरो कुत्ता जे काट लै छै तऽ ई चाट के ठीक कऽ दै छथिन। चाट के? हाँ। यानी कुत्ता जहाँ पर कटे तहाँ पर अहाँ जीभ से चटै छियै? ए, एकदम धाय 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 हाँ। मारलू कि अपने छूट जे गेल। दाइ, हाँ। आ लड़का के तऽ कला बहुत बड़ा है। बहुत बाबू, टाइम नहीं छो तै इतने उदाहरण देलियो हा, टाइम रहतियो त दिन रात या। खेल बड़ नीक छै। बहुत काम के आदमी हगुआठ जे हमरा भेल रहे, हाँ, अगाड़ी पिछाड़ी सब रहे सड़ल। हमरा बतेने छलै। वएह दवाई जे लगेलियै, हाँ। जे एके चोट में भूसी भऽ गेलै। ए दाइ, हाँ। आब लेट नहि कर, हिनका लऽ जो। हाँ। आ एकरा जे है शैम्पू से नहा के हाँ, आ दोसरा कुर्ता पैंट पेरहा। ठीक छै बाबू। बाबूजी, हे? हम पोखरि में नहा के एलिए। नहा के एलियै? हाँ। देखियौ। हाँ, रास्ते पर नहा लै छथिन, व्यवस्था भेटल। लेकिन दाइ, हाँ, गाम घर में लोक जे पूछते जे दामाद की करै है, तऽ हम की कहबै? कहिया हो कि जे मुसमारा दवाई के कंपनी में काज करै छथिन। फैक्ट्री में। फैक्ट्री में। खैर छोड़, आउ चल। जब उखड़ी में मुड़िया डलिए तब मूसर के कौन डर? जाओ नेमान। ठीक है। घर में जाओ अहाँ। बाबू, हम्म? एकरा के तैयारी करतै? ककरा? हिनका। हिनका यहाँ तैयारी कऽ के लाना। अच्छा ठीक छै। दिस डाइट कऽ के। चलू। बढ़िया से सारू। हाँ सारू भाई। जाओ खस्सी कटवा देबै। ठीक है, कटवा दे छी। जाओ कटा दियौ खस्सी। आ अहाँ सब की तकै छी? समय के साथ जे हम नहि पलटबै तऽ कखनो घटना भऽ सकै है। देख लेलियै ओ लड़का इनारमे कूदै छलै, दरोगा बाबूके इनारमे, आ ओ जखने कूदतै तऽ हमरो बेटी ओहिमे कूदि जाय। ताहि दुआरे जे हम निसाफ जे केलियै से एक नम्बर केलियै। एहि समयमे, एहि सिचुएशनमे लोकके एहने फैसला लेबाक चाही जेना हम लेलहुँ। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।